हेडमास्टर साहब, एक बहुत बड़का समस्या छै। समस्या? हाँ। अपनो स्कूल में समस्या? हाँ। की समस्या छै, बोलिए। समस्या यह छै कि चारो बच्चा एक ही रैंक के नंबर लै ले छै। मतलब चारो बच्चा ने सेम नंबर आनले छै? जी। और ये में समस्या की छै? समस्या ई छै, ओकरा कैसे प्रथम घोषित करल जेतै। हाँ, सेम नंबर आनले छै चारो बच्चा ने। हाँ। और ओकरा प्रथम घोषित करना छै। हाँ। अच्छा, एक काम करो। कौन क्लास के बच्चा छौ? 7वीं क्लास के। 7वीं क्लास के, ठीक। 7वीं क्लास के वो चारों बच्चा के यहाँ बोलाबो। ठीक छै, जा बोलाबो। आबि गेलौ बच्चा सब? इएह चारो बच्चा छियै? अच्छा। हम्म हम्म अच्छा प्रबंधक जी, हमे एगो निर्णय लेले छियौ। एकरा चारो से एगो सवाल पूछै छियौ, ठीक छै? ठीक। यह सवालमे जेकर सटीक जवाब हेतै, ओकरा प्रथम श्रेणीमे दे देबै, ठीक छै? ठीक छै। तऽ ठीक छै, एकरा से हमे सवाल पूछै छियौ। ठीक छै, पूछ। ए, ठीक छै। तोरो नाम की छौ? लव कुमार। लव कुमार, वाह, नाम सुनन छो। हाँ। लव कुमार। अच्छा लव कुमार जी, तो ई बतबो कि दुनिया में सबसे तेज की छै? सर, कहलो जाय तऽ सबसँ बड़ो विचार होइ छै। कहने कि सर जी, कोनो भी काम करे से पहिले मनोमे विचार पहिले आबि जाइ छै। बात तऽ बिल्कुल सही छै। कोनो भी काम करे से पहिने मनमे विचार आबि जाइ छै। चल, ठीक छै। तऽ तोरो नाम की छको? सर, हमरा नाम आशिक कुमार छिकै। अच्छा, तऽ तो बता कि दुनियामे सबसँ तेज की छिकै? सर, हमरा ख्यालसँ सबसँ तेज पलक झपकना छै। वाह वाह! पहिने कि सर, हमरा पतो नहि चलै छै, पलक झपकी जाइ छै, जैसे कि एना। वाह वाह! तोरो नाम की छको? सर, हमर नाम प्रेम कुमार छै। तो बता कि दुनियामे सबसँ तेज की छै? ई दुनिया में सबसे तेज बिजली छै। हैं? कहने कि बोर्ड में बटन दबा छै तऽ हरा के बल्ब जली जाइ छै। एहि लिए सर जी, हमरा ख्याल से दुनिया में सबसे तेज बिजली छै। बहुत अच्छा। नुनू, इनया। अच्छा, तोरो नाम की छको? सर, हमरा नाम दिल जले के। बाप रे, ई की हो रहल छै? ई लव, प्रेम, आशिक, आ ई देखो, एकर नाम दिल जले हैं। ई की हो रहल छै? इएह छै भविष्य अपना भारत के? की करबो, अभी हवे चलि रहल छै ऐसन। अच्छा चलो, ठीक छै। अच्छा नु, तो बता कि दुनिया में सबसे तेज की छै? सर, हमरा ख्याल से सबसे तेज झड़ा हुए छै। हैं, झाड़ा? केना कि सर जी, हमरा काल झड़ा लागले। 2 बजे रात के। ओकर बाद की करले? जब तक कोनो विचार करथिए, जब तक सर जी पलक झपकथिए, जब तक बोझ के बत्तम दाबथिए, तब तक सर जी पैंठुम झड़ा हो चुकल रहे। बाप रे, वाह वाह प्रबंधक जी, वाह! की ई बच्चा के सोच छै! ई अविश्वसनीय सोच छै। बहुत ही एकर दिमाग ई भविष्य में बहुत बड़का काम करते, बहुत बड़का। ई पता ने कोन कोन काम करते प्रबंधक जी। एकरा प्रथम श्रेणी में दहो, ठीक ना? नहीं इने यानू, बाप रे बाप रे बाप रे, तो तो देश का भविष्य छके, समझल है? बहुत बड़का भविष्य छके। पता नहीं धरती पर की की कर्म है। बाप रे, तोरा अविश्वसनीय सोच छो बाप, गला मिले जी करे छे। वाह वाह, हमर मोन गदगदा गेले। तोरा रंग का बच्चा ई धरती पर पता नहीं की करते। बहुत ही अविश्वसनीय सोच। रुक रुक रुक, तोरा हमरा गिफ्ट दै छियो। हले हले नुनू जा। वाह वाह प्रबंधक जी, ऐसनो सब बच्चा अपनो भारत में बहुत ही नाम उजागर करते। ठीक है, ठीक से जो जो।